जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। सबसँ पहिले तऽ अंतर्राष्ट्रीय महिला दिवसके अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। और एखन हमरा सब संगे, हमसब वाटसन स्कूल पर छी और हमरा सब संगे जिला परिषद अध्यक्ष बिंदु गुलाब यादव, जे अपना आपमे एकटा बड़का एग्जाम्पल छथि, सबसँ कम उम्रमे जिला परिषद अध्यक्ष बननिहार। और महिला दिवस पर एहिसँ पैघ एग्जाम्पल की भऽ सकै छै? मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। और पहिले तऽ अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के बहुत बहुत शुभकामना। सेम टू यू। सभी जिलावासियों को अंतर्राष्ट्रीय महिला दिवस की ढेर सारी शुभकामनाएं। तऽ आजुके कार्यक्रम के मोटो की छलै? अहाँ सब एतऽ आबि कऽ जे कार्यक्रम केलियै आइ महिला दिवस पर। ई बेसिक मोटो इएह छलै, बेटी बढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। बेसिक एजेंडा इएह छलै। एहिमे कोनो पॉलिटिकल थिंग रिलेटेड नहि छै। आइ सब सामाजिक महिला आयल छै। सोशल वर्क रहू, पॉलिटिकल वर्क रहू, एक प्लेटफॉर्म छलै। सब आयल छलै एक दोसरके सम्मान करै ला, एक दोसरके कार्यकालमे जे ओ काम करै छथिन, ओकर एक इन रिटर्न जे कहै छै ने, आज अप्रिसिएशन डे छै वुमेन्सके। एवरी डे हम कहै छियै वुमेन्स डे छै, लेकिन 8 मार्चके officially women's day internationally announce छै। तऽ एक डे छै आइके दिवस, जहाँ सब महिलाके उनका जे एफर्ट्स छै समाजके प्रति, ओकरा इन रिटर्न thank you बोलेके। की लागि रहल छै जे जेट फाइटर जेट उड़ेनहार भावना कंठसँ लऽ कऽ चाहे दुलारी देवी मधुबनी पेंटिंग सब, तऽ की लागि रहल छै कि नारी सशक्त भऽ रहल छै? नारी सशक्त बहुत पहिले छलै। 40-50 साल पहिलेसँ अहाँ देखबै, समाज बहुत बदलि गेलै हन। हमरे जन्म अहाँ देखबै 91के छलै। तखनसँ अखन तक हम तऽ कोनो भेदभाव, जेंडर इनइक्वालिटी आइ तक नहि देखने छी। नारी सशक्तिकरण बहुत पहिलेसँ चालू छै आओर भारत देश एहिमे बहुत आगू छै। कम्पेयर टू अदर कंट्रीज भी बहुत आगू छै। तऽ एकटा जे भेदभाव छलै, ताहिसँ आगू बढ़ि रहल छै अपन सबके सोसाइटी की? की लागि रहल छै? जी, जरूर बढ़ै छै सोसाइटी काफी। अहाँ देखबै, महिलो आरके, बच्चो आरके आरक्षण भेटल छै। एजुकेशनमे रहू, आपके हेल्थ बेनिफिट्समे रहू, आरक्षण भेलाके बाद आओर भेलासँ पहिले कनि डिफरेंस छै, लेकिन आरक्षण जनताके रोकेवाला नहि छै नारी शक्तिके आगू बढ़ेला। बहुत बहुत धन्यवाद मिथिला। Thank you. तऽ ई छलथि जिला परिषद अध्यक्ष बिंदु गुलाब यादव। और बिहारमे जाहि तरह महिला सबके आगू बढ़ायल जा रहल छै, महिलाके सशक्त कयल जा रहल छै, चाहे ओ रिजर्वेशनके थ्रू होइ या तरह तरहके जे योजना सब छै तकरा लऽ कऽ, तऽ अहिना हमरा सब सङ्गे बनल रहू। आओर अहाँ सब गोटेके फेरसँ एक बेर अन्तर्राष्ट्रीय महिला दिवसके शुभकामना। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, वाटसन स्कूल, मधुबनी।